हंसा नहि भेलै अबै छी ए भगवान लेट भऽ गेलै राति भऽ गेलै राति भऽ गेलै अहाँके साँझेसँ कहै छी दिनेमे कहलियै जे चलेला सबेरे सकाल तऽ एते रातिके कहि चलेला ए भगवान तऽ गहूँम कटनी छोड़ि कऽ जइयै आँय रे नजदीकमे ससुरारि रे अभी तो जबै चलि जेबै अहाँ केना टेंशन लै छी चलू रास्ता पेरा हमरा डर होइत रहे रातिके रे हम छी तऽ डर के कोन बात के हँ अहाँ तऽ छिते छी अरे बाप रे चलू बाप जल्दी, बेसी बात अहाँके नहि नहि पता अरे केहन केहन शेर से ले जीत के आयल छी हम हँ मुँह देख के बुझाइ चलू चलू हमरा बस शंका करै छी हँ जे सब कुछ भऽ गेलै गमकै है मगर ये ये आय ये दालि छौंकऽ लागी तऽ तेलो नहि है देखियौ ने हे सठि गेल जा दोकान पर से लेके आउ ने दोकान के तोहर बाप खोल देलो तो अभी राति के तू मांगे तऽ वो नहि है वो नहि करिए सर देखियो टाइम कते भेलै अहाँके जायके मन नहि है से कहू ने घर में सामान टूट गेलै दोकान जे खुलल तऽ हम लाबि देती ने एना करू जाउ कलकतिया वाले से लऽ के आबू कलकतिया वाली ने सर हाँ जमाई जमाई जे ओकरा दारू पियके टाइम होते भऽ गेल हम नहि जाय तऽ के हम दियै जानले हो अहाँके हम कहै छी मांगा चांगा सब बढ़िया सबसँ नीक दोकाने से कीन के चलि आउ होते जाउ ने दोकान नहि खुलल हेतै बंद भऽ गेल हेतै कते बारी कहू कोढ़ी बात अहाँके सब दिना तोरा उहे नाटक रहै जाओ निकलो कोनो चीज पर रोकना तऽ नहि आनि देत केना जाओ जानले भैया कोढ़ी बात अते रात के दिन अब जाकर बाप दुकान खोलले होते बाटी कपाड़ भी फोड़ देबो टेटर उगाड़ कोढ़ी बात ले जो कलकतिया वाली ले से तेल मांगि के आनू हमरा कहै छै से तू केला नहि देबे जेना कि अगर बाप नौकर बना के पठा देने हमरा एना के कहैत रहल जो ना कुत्ता कहाँ के काम डरे कते नुकाय है देखी ना कते कालसँ बैठल छियै दा सुनै नहि छी बाप रे बा समय भऽ गेलै कखनी हम खेबै पीबै कथी भेलै देखै छियै दारू लऽ कऽ बैठल छियै पानि लऽ कऽ छियै बैठल कनिका चिकना दऽ दे ने से है तऽ कनको ने मतलब लाज के कोनो सीमे नहीं है अहाँके ना आँय कनको देखना लाजे नहीं है महिला भऽ कऽ दारू पीबै है आ वो अपने घर में आदमी देखते तऽ कथी कहतै कनिका दिमाग लगाबा कनिया देख आब एक दिन के बात तऽ नहीं है जमे दिना खाइ पीबै छियै तऽ तोहूँ तऽ बुझऽ ने कनिका कनि हमरा परसौती कनि गहरान करैया डाँड़ पीठ दुखाइ लगैया माय हाँ, गॉड बुढ़िया हल्का भऽ पी लै गेलै छियै तऽ मोन कनिका शान्त बुझाय तऽ तो कते अका चका करै छ हमरा नहीं नीक लगे है से बात बुझलू नहीं नीक बात है, ई गलत बात है कनिया आदमी है। थूकतै थूकतै अहाँके पता चलतै तऽ कनि ऐसे जे रहितै तऽ हम भट्ठी ने जैतियै ने घरमे लगै छै इज्जतके साथ तो जेना बेइज्जती करबा पुतहुआ भऽ कऽ तऽ निमन लगतऽ कनिका चिकना हमरा दऽ दे आ हल्के हल्के कनिका मारि लै छी आ सुति रहै छी अच्छा ठीक है हमर नून आ मिर्चा चिकना में लबै छी बैसू अहाँ ओतै इहो परेशान ही भऽ गेल की कहै छी किछु नहि फुराइए आदतसँ मजबूर छी कनिके पी लै छी आ सुति रहै छियै बढ़िआँ रहतै की फुराइ राति के खाली कहलक तेल लाबै लए दिन के कहते तऽ दुकान पर से लाबि जा दोसर यन मंगल आ जाय में लाज लगे अपने काकी ये ये काकी ये की ये हाँ कनी कनी तेल दै ने तेल लेबही हाँ सेठ गेल है अरे दोकान दौरी पर नहि जाइ छी बंद भऽ गेलै दोकान अच्छा दिन में नहीं लिये होय है कुछो घटल तऽ लऽ आय अच्छा लिअ कोनो बात नहि अकेले मन नहि लगैया तेल क्यों देते यौ पैंचा तेल दे है एक लप तेल दऽ दिए गाँव घरमे चली हमहूँ सब जाइ छियै भेट जाइ छलैया एकर मताक लए जाइ छलै हाँ। तऽ दै छलै काल्हि भोर होइते मात्र हम कीन के दऽ देब तऽ ठीक है कोनो बात नहि बेटा रो एगो बात कहिया कह ने एक पैक लऽ ले दा एगो। जरे जरे तो चुप ना बेसी है से बेसी के बात छोड़ ना अकेले मन नहीं लगे हाँ ते लगा तऽ हमरो कहती हमहूँ बैस रहती ना तेल कनिका सब दियौ। गोरा दर तेल पीबा मे दर ठीक पीबी भऽ जाइ छी मारते मारते अखनी सिद्ध कऽ देब हाँ। बच्चा के रह हाँ, बाप रे बाप एगो एहने गिलास तू ला। पियो तऽ रस लीला हम पियो तऽ करेक्टर ढीला गिलास ले देख तऽ मारि कर बेटा देत के छोड़ दे बेटा। काकी नहीं पीबो हम बेटा के आब। तोर पुतो देवी केना बजो पुतोह के बात नहि जम्मे दिन काम करऽ पड़ै छै ने हम पी कऽ ले। लुढ़कि जाइ छी ई गिलास एक दर्जन लेने है दारूए पीवाला। चाय वाला गिलास तो है नहीं घर में, दारू वाला। अकेले रहै छी त पीबा के मन नहीं करै, त कोई संगी साथी चाही। आ सब दिन त जमे गोरा नहीं अबै है। आइ तो अइले ह त आइ ग्राइंड पार्टी कर याते दिया आ हमरा दे भाव बहुते भाव गेलै। हां फेन घरे जेबै त करिया फेनो कहूं बुझि जेतै मारबो करतै। कैला मारतै? हमरा बजा के लऽ जइहे खेलही के ओते ताकत है जे तोरा मारतो रा। तब की कहियो काकी जब ने तभी खाली हट्ठो घड़ी रहत लड़ाइए करैत रहतौ। लड़ाई करै है ओकरा आदत है नहिरा के। धर नहीं छलिया कथू चेखना त नून लिया एना का नून चाट आ एना का प्याज खा। ओला चेस कर चेस बेटा चेस चेस काकी। कथी करै छी रे? हां नहीं ई सब दिन से हमर बहिन है। मतलब तो जमे दिना से पीबै छी? नहीं कहियो काल पिए छी त अरे थो थोड़बा बंहा बेटा कहीं के हम कोचरा नया धया छे पिए। आब देखिया धीरे धीरे हमर मुंड बनि जा। तब हम एता लुरेक जेबा जमे खमोगी के कर पड़ी ती दुआरे पहुंची। हरियर का मिरचाई खो बेटा। देखियो जाय छी बरनी कहियो ना। हां आ बेर भ गेली माई के दारू पिए के। अगर अहाँ के कहलक पिया पिली ना त राते में ठोठरी दाब के मार देब। एहन बात कर छी हम ससुरारी में के दारू पियब? आय एते हिम्मत हमरा रे हम अहाँ से डराइ छी वहाँ के मतार जुर हम दारू पियब हम सोचो नहीं सकै छी। हां नहीं डरेली त सीधे ही पकड़ा भाई एना न गिन नहीं नहीं के मारब। देखियो घुर्मी लगी हाव रास्ते में ना पिटू ना है दिने से हमरा एकरा पीत लहरल बा कुत्ता। देखियो हम बाहर घरे जते कुत्ता रही लेकिन वही जाके हम भला आदमी बना चाहब के ससुराल में हमरो इज्जत हब ना बाप दादा के नाम हमनी बराबर चाहे छी। हां पीली ने त जुत्ता से जुतिया। नहीं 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 चल तू जे कहे है रानी तू जे कहे से कहबो। हाय गे बुढ़िया एक राती तू तेल लगी अधे खान से बैठे ने छी हमरा हम एक बार एके बार अपन के झाड़बो ना। हां अथवा तेले में डुबा देबो। गान्ही वाला मसरुआ जब तो केस झाड़बे त तोरा तेल भ जतौ त तो कैला रे लीक सुरेर का बहू के ध देली। तू भगड़ा त बड़ी खान से तू पकड़ा ना पकड़े में बैठे ने छी कहबो ना ढौआ हमर लाग पुतौआ ढौआ देलक तब दारू ले ली आ तो पी के हमरा टीरी फीसी देखैबे हम पियलियो हमर आत्मा तब अपना मन से थान पियला बदले तू ही गली बाबा गानी वाला तब तो पी ले तो जे कहे से काम कर। नहीं तो तेल नहीं भेटतो। हाँ नहीं जा नहीं जा नहीं भेटतो नहीं भेट बाटी ला हम चल जाए कैला दियो हम बाटी दियो। कथी भेलै? कथी कहला है गानी वाला कहे है केस झाड़ देबो त भलो तेल गड़गड़ा ए भाई की कहू बड़ी खान से बुढ़िया में दिमाग पका देले सालवा पील के हमर त बात के का सुनता फोन चाल मार देबो। अहू के त चाल ठीक नहीं है ना क्या कहने चलो ओकरा जरा पिएला ऐसा ई बुढ़िया अपने कल के बाबा अपने कहल के जहर खाइला के त जहर के जहर खेबै खाइला खेबै हमर परिवार ने परिवार के लागि नहीं जीबै ए साधुआ ए दारू देलुआ तो चढ़ा के पी ले आ ढौआ रे बो बो के ने खिए दे बो सुन अहाँ त जमा दियो पूरा टोला मोहल्ला के जमा दियो। हम चुपे से हम तो घोर लगै छौ कहियो दारू पीबो बात ने जमा जमा निकाल हमरा बाटी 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 हम कल पहुंचा देब जाओ निकलू ना मार दे बुढ़िया तो छोड़ ना हम चीर दै छै तब अरे कहियो पीबो यार चीर दै छै साधुआ के भरुआ क दै छै साधुआ गानी वाला के उनके पी लेलक हम ओइ दुआरे कहै छी अहाँ नहीं पियो नहीं पियो अहाँ पी लै छियै त अपन बस में नहीं रहै छी। कनिया हमर बा हमरा ढौआ के जे पीत गोर लागै छी। आइ गोर लागै छी भौजी गोर लागै छी। ठीक रह खुश रह खुश रहू भौजी फेरो चली ने केना छी माय के टाइम भ गेलै ने ते मेजबान केना छथिन केना घर दुआर छ? बड़ बढ़िया माय। अच्छा माय बाबू सब बढ़िया है न? ठीके है। समझी ने कुछो कहितो छलै अबती काल ने नहीं कुछो नहीं कहले कल के जाय ला नजदीक। अच्छा ठीक है करिया है। हां बेटी के ल जा चाय ताय पिया खाना पीना सब दी जा। चल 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 सब जानते छी माई के हम से सब दिन के बानी एकर रहिए के या बेटी अहाँ तऽ ससुरा में रहै छियै हम एतऽ रहै छियै हमरा झेलऽ पड़ी ना। नहीं समझबै छी अहाँ भौजी आइ। ओ हमर बात मानती तऽ अतै रहतियै की कहै छियै बात एकोटा कनिया ल जा न ल जा न अंसा के ल जा न। हां ल जाइ छी ल जा चल मेहमान चल चलू मेजमान के जइबै चल मेजमान। हां मैं जल्दी पी निकल ओते जा जल्दी करू माय केना का पीबो मेजमान छथिन यै कथी भेलै इनका कनिका मेजमान के पठाओ न बतियाइ के है नहीं जेते अखन हे जे शपथ खुआ लू मेजमान के कनिका पठाओ बतियाइ के मेजमान के चुपचाप रहू आ पी के सुतू कहि देलियै। ये जे जे शपथ खुआ लू कुछो नहीं करबे बतियाइ के है हगना बुढ़वा के कसम कहै छी यहाँ ओकरा लऽ कऽ या केना करै देखै छी जा जा अपने यहाँ अंसा के देख रेख करो कनिका मेजमान से पठा बतिया दै छी लेकिन कुछो नहीं कहू कहि देलियै। होतै होतै ला हम बैठथिन बैठथिन गोरो न लगा सकलियै खुश रहथिन खुश रहथिन। देखथिन हमरा से की है आदत है कनिका कनिका के लेलक आ भरि दिन आ बुझते परसौती के परसेंट छी डाँड़ पीठी दुखाइत रहै। मैं ओइला कोन हाँ? बात नॉर्मल बात है हमारा। हाँ नॉर्मल बात है ना। तऽ कहलियनि गऽ कथी आ तऽ धिया पुता छथिन बेटा दाखिल। हाँ हाँ तऽ कनिका हल्का लऽ लेथिन। मैं की बात कुछ गोर लग छी ई सब नहीं है ई सब केकरो नहि कहबै देखथिन हम साउस छियनि साउसके इज्जत करथिन। आब जमाइ वाला बात है कतौ थोड़बे राति बिराति वाला बात एकर अथी लऽ लेथिन। मैं है गोर लग छी ई सब यहाँ पाप नहीं बकाओ ई सब हमरे सब कनिके लऽ यदि लै छथिन तऽ कनिका लऽ लेथिन आ ओहिके बाद सुति रहै हथिन। बेटा दाखिल छथिन आ माय बेटा बाप बेटा एक साथे पीतै आ मतार बेटा नहीं पीतै। जब अहाँ शपथ अपन दऽ देलियै हाँ कनिके दऽ दै छियै केकरो नहि पता अहाँके हम इज्जत राखऽ लागे मैं नहीं पता चल हाँ एको रत्ती पता नहीं चल भऽ गेलै। हाँ वही बहाने हमरा तऽ आदत लागल है केकरो देखै छियै तऽ बहाने कनिका हमहूँ घोटैक दै छी। माँ अहाँके नहि बुझल अहाँके बेटी जे हमरा देखती न हाँ हम मारि के फेंक देती। कैला मारते हमर बेटी बुझै नहीं है। हाँ दिया टेंशन के दवाई है मेजमान आब नून मिरचाइ पियाउ छै लेथिन आ चैस चैस काका चैस काका चैस पी लेथिन। कड़ा भऽ गेलै। हे my अहाँ तऽ खत्म कऽ देलियै। गोतैया तऽ मरद भऽ कऽ अहाँ एते कैला छोड़लियै मौगी भऽ कऽ हम खत्म कऽ देलियै सट देबै। हाँ ई भेलै ने मर्दवा के बेटा तऽ लोक कहतै मौगी के बेटा मौगिया के बेटा। आरो दो मरद के बेटा लोग केना कहतै। मैं बराबर हवा आब गए जी हम कनिका पी एते पी हमरे शपथ पी। ठीक है मैं पी लो देखियो मेजबान आरो दू बेवड़ी बुढ़िया घर बीबी हाँ पूरा संपत्ति दारू में पूरा दिली हैं जमाई एगो बाइक मंगल गो तोरा नहीं जोड़लो पैसा ना है मेजमान गोर लगी छी गरीब दुखिया चिरेम करो क्या गरीब दुखिया बर्दाश्त के सीमा है।